नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लगन के स्वागत कर रहल छी एखन पंडौल सूत मिल के बाहर से। अर्थात आइ देश में जे छै से आत्मनिर्भर बनबाक बात चलि रहल छै, मुदा 3.5-4 दशक पहिले तक मिथिला आत्मनिर्भर छलैया। तमाम तरहक कल कारखाना इंडस्ट्री जे छै से एहिठाम छलैया और मिथिलाके इंडस्ट्रियल हब कहल जाइ छलैया। नहि सिर्फ कल्चर, नहि सिर्फ संस्कृति, अर्थात औद्योगिक जे क्षेत्र छै ओहिमे सेहो मिथिला कहियो अव्वल रहै। मुदा 1990के दशकमे एहिठाम लालू यादवके पदार्पण होइत छैक बिहारके राजनीतिमे और तहिएसँ मिथिलाके दुर्दिन शुरू होइत छै। चाहे ओ लोहट, रैयाम, सकरी, पंडौल, अशोक पेपर मिल, ओहिके बाद बनमनखी, एम्हर चलि जाउ तऽ मोतिहारीमे दुनू अर्थात पूर्वी चंपारण और पश्चिमी चंपारण के चाहे ओ बगहा होय, चनपटिया होय, सुगौली होय, एहि तमाम तरहक जे इंडस्ट्री छलैए एक एक कऽ कऽ बंद होइत चलि गेलै। दोख सिर्फ लालू यादवके नहि देल जाय, एहि दुआरे जे लालू यादवके कुशासनमे एहि तमाम इंडस्ट्रीके बंद कऽ देल गेलै। मुदा ओहिके बाद 2005मे एहिठाम सुशासनके सरकार अबैत छै। जँ कुशासन एहि चीजके मारि देलकै तऽ सुशासन ओहि मोर पर अर्थात ओहि मरलाहा चीज पर माटि दऽ कऽ ओकर हड्डीके कंकाल बनबाक लेल ओकरा माटिमे दीवार लगबाक लेल छोड़ि देलकै। मिथिलाके उपेक्षाके लेल जतबे दोखी लालू प्रसाद यादव ओतबे दोखी नीतीश कुमार सेहो। 15 वर्ष बनाम 15 वर्षके सरकारके बाद 20 वर्षके मैंडेट जे छै से मिथिला देलकै या नीतीश कुमारके, और आइ अगर नीतीश कुमार पटनाके गद्दी पर बैसल छथि तऽ ओहिके श्रेय मधुबनी और दरभंगाके जा रहल छै। कारण नीतीश कुमार के गया, नालंदा, सासाराम अर्थात मगध और भोजपुर नकारि देलकनि। मुदा नीतीश कुमार मिथिला के की देलखिन? बंद पड़ल लोहट, रैयाम, सकरी, पंडौल सूत मिल, अशोक पेपर मिल, बनमनखी चीनी मिल, एकर जमीन जे छै से आब वियाडा के देल जा रहल छै। ई प्रक्रिया शुरू भऽ गेल छै। सरकार स्पष्ट रूपसँ कहि रहल छै जे हम एहि सब चीजके शुरू करबाक दिशामे काज नहि कऽ सकै छी, कारण हमरा बुते शुरू नहि हैत काल। ई खण्डहर छै, एहि खण्डहरमे जाकऽ जहिना चाहे ओ सकरी होइ या लोहट होइ, तऽ एहने एकटा ई खण्डहर छै और एहि खण्डहरमे चलैत छी। लालू यादवके 15 सालके कुशासन और नीतीश कुमारके तथाकथित 15 सालके सुशासन और मिथिलाके 30 सालके उपेक्षासँ अपने लोकनिके रूबरू परिचित और दर्शन कराबैत छी। हमरा सब आब पंडौल सूत मिल के अंदर में आबि गेल छी और एहिठाम एकटा स्लोगन लिखल छै जे देख कऽ हमरा हंसी लागि रहल अइ जे हमारा लक्ष्य उत्तम धागे अधिक उत्पादन। ई बोर्ड जे छै से कारी पर उज्जर ओहिना चमकि रहल छै जहिना कहियो एहि मिलके जे संकल्पना हेतै, जे एकर संकल्प हेतै, जे एकर अर्थात फ्यूचर प्लानिंग जकरा अंग्रेजीमे कहैत छियै, एकर जे विजन छै ओ विजन तऽ ओहिना झलकि रहल छै। मुदा 15 साल लालू यादव आओर 15 साल नीतीश कुमारके जे कारिख लागल जे विजन छलनि हेँ ओकरा कारण जे छै से पंडौल सूत मिलके की स्थिति छै से हम राजीव जीके कहबनि। तमाम जे मिलके अन्दरके जे स्थिति छै तकरा जे छै से एहिठामसँ देखाबैत जे जहिया एकर शुरुआत भेल हेतै तहिया की केना स्थिति रहल हेतै और ओकरा बाद जे एखुनका वर्तमान स्थिति छै ओ की छै। अमूमन ई जे दृश्य अहाँके देखा रहल अइ ई कोनो बढ़िआँ एयरपोर्टके ई दृश्य लगैत हैत या कोनो जे छै से बढ़िआँ रेलवे स्टेशनके ई दृश्य लगैत हैत। जनरली जे हमरा सब बढ़िआँ बढ़िआँ एयरपोर्टपर यात्रा करैत छी तऽ ओकर जे टॉपके जे दृश्य रहै छै, ओकर जे केबिन अर्थात पोर्टा केबिनके जे दृश्य रहैत छै ओ किछु एहने दृश्य रहैत छै। मुदा ई दृश्य जे छै से बड़ा विचित्र तरहक दृश्य छै, कारण देखैमे तऽ कैमरा पर लगैत हैत जे कतेक लाइट जे छै से एहिमे लागल छै निर्माणमे, मुदा दरअसल ई ऊपरमे टूटल एस्बेस्टस आओर ओहिके बीचसँ जे छै से सूर्यके अबैत रोशनी जे छै से एकरा दृश्य जे छै से एकर खूब सुन्दर बना रहल छै। मुदा जे एकर स्थिति छै, जे एकर दीनता छै पंडौल सूत मिलके, पंडौल स्पिनिंग मिलके, ओ देख सकै छियै जे की बेहतरीन एकर परिकल्पना रहल हेतै, की बेहतरीन एकर संकल्पना रहल हेतै। आओर खास कऽ ई कही जे ई संजय गाँधीके दिमागके उपज छलनि हेँ आओर एहिके श्रेय जे छै, एहि मिलके श्रेय जे छै से संजय गाँधीके जाइत छनि एकरा शुरू कराबैके। मुदा ओहिके बादके जे स्थिति छै ओ लगातार बदसँ बदतर होइत चलि गेलै। कहियो एहिठाम 600सँ 700 कर्मचारी दैनिक रूपसँ काज करैत छलथि हेँ, मुदा समयके सङ्गे 90के दशकमे लालू यादवके पदार्पणके बाद मिथिलाके दुर्दिन जे छै शुरू भेलै आओर ओहि दुर्दिनके चपेटमे जे छै से कतहु ने कतहु ई पंडौलके सूत मिल सेहो एलै। बेर बेर कहै छी जे लोहट, रैयाम, सकरी ओ तमाम चीनी मिलके सङ्गे, चाहे ओ बनमनखी होय, अशोक पेपर मिल होय, बहुत रास ओहि टाइमके फ्लोर मिल रहल हेतै, ओहि तमाम चीज सबके सङ्गे एकटा एहन सूत मिल जकर ख्याति पूरा विश्वमे छलैए, जकर सूतके जे क्वालिटी रहै से पूरा अन्तर्राष्ट्रीय स्तरके छलैए। एकर पहचान एकटा बहुत उत्कृष्ट जे छै से मिलके रूपमे छलै, जाहिठामसँ एक नम्बर एक ग्रेडके जे छै से सूतके निर्माण होइ छलैए आओर एकर जे रॉ मटेरियल छलै ओ अहाँके गुजरातसँ अबैत रहै। हालाँकि किछु रास प्रश्न चिन्ह लालू यादवसँ पहिले जे छै से स्थानीय, चूँकि जखन पंडौल विधानसभा छलै मधुबनीमे, हाल तक जे छै से 11टा विधानसभा छलैए, ओहि 11 विधानसभामे एकटा विधानसभा पंडौलके सेहो छलै आओर पंडौलके विधायक जे छै से होइत छलाह हे कुमुद रंजन झा। हालाँकि किछु गोटेके ई कथन छनि जे एहि मिलके बन्द हेबामे हुनको बहुत अभूतपूर्व योगदान छनि, जे एहि मिलमे खास तौरपर जे छै से कर्मचारी सब छथि जे काज करै छलाह, ई हुनका लोकनिक आरोप छनि। एहि आरोपमे कतेक सत्यता छै नहि छै ई तऽ निश्चित रूपसँ जे छै से हुनका सबसँ जखन बात हैत ताहिके बाद पता चलत। मुदा सैकड़ोके संख्यामे एहन लोकसब छथि जिनकर जे छै से प्रोविडेंट फंड जे छै से हुनकर अखन ई पी एफ हुनकर ओहिना अधरमे लटकल छनि, हुनका लोकनिक जे छै से जे तनख्वाह छनि से ओहिना अधरमे लटकल छनि, नहि हुनका सबके कोनो तरहक पी एफ या कोनो ग्रेचुइटी या फेर ओकरासँ इतर जे छै से हुनका सभक लेल कोनो व्यवस्था नहि सरकार कऽ पाबि रहल छै आओर नहि जे छै से कोनो निजी कम्पनी के सेहो देल जा सकै छलैए। एहिमे कहल जाइ छै जे बहुत उत्कृष्ट स्तरके मशीन सब सेहो रहै, मुदा जँ सरकार जे छै से नहि एकरा चालू केलकै तऽ आखिर ओ मशीन सब कतऽ गेलै जे उत्कृष्ट धागा जे पूरा विश्वमे जकर धागा विदेश तक जकर धागाके सप्लाई छलैए, आखिर ओ आइ जे छै से एहन जीर्ण शीर्ण अवस्थामे छै। ई अन्दरके दृश्य छै, अन्दरके दृश्य अहाँ जगह जगहपर देखबै जे ई जे हमरा लगैए जे जे ऊपर निर्माण कयल गेल छै, निर्माणमे देख सकै छी हम आओर किछु चीज अहाँके देखाबै छी। ई हमरा सम्प्रति हमरा हिसाबे जे छै से ई अन्दरमे एकरा ई एयर कूलर रहल हेतै, ई सब जे चीजके ठण्डा करैके ई किछु अहाँ देख सकै छियै जे ई देखियौ जे एयर कंडीशन जेना रहै छै ताहि हिसाबसँ ई किछु हमरा हिसाबसँ एयर कूलर जेना हमरा बुझा रहल अइ। ई किछु एयर कूलर जेना लागल छै आओर ओहिमे सँ तूर सब एकरा जे बनायल गेल हेतै जे ताकि एकर तापमान संतुलित रहै, तकरा लेल एहन तरहक ई डिजाइन कयल गेल छलै, जे डिजाइनके हम कनिक आओर जूम कऽ कऽ देखाबै छी अहाँ सबके। आओर कतेक उत्कृष्ट जे छै से एकर अन्दरके दृश्य छै। एकरोमे ई पसरल जमीन छै, एहि जमीनमे बहुत रास किछु कयल जा सकै छलैए। आखिर जँ सरकार एहि चीजके उपेक्षित छोड़ि देलकै तऽ एकरा अन्दरके जे मशीन सब छलै, ओतेक दामी दामी जे मशीन सब छलै से कतऽ गेलै? एखन किछु बच्चा सब अहाँके हम देखबै छी जे ओहिठाम किछु बच्चा सब छै जे खेला रहल छै आओर ओ ओहिमे जे लागल तार सब छै तकरा पर केओ गोटा झूला झूलि रहल छै या ओकरा पर ओकरा तोड़ि रहल छै। एकरा संवर्धित करैवला केओ गोटा लोक नहि छै। जहन सरकारे आन्हर छै तहन फेर लोकसँ की अहाँ आश कऽ सकै छी? तऽ ई पण्डौलके जे सूत मिल छै तकर ई दीनताके कहानी छै, कारण एहिमे सँ किछु बढ़िआँ कहानी तऽ हमसभ नहिए निकालि सकै छी। हँ, ई एकटा चीज छै जे जतेक जमीन छै, खास कऽ मिथिलाके जे इंडस्ट्रियल जे हब सब छलैए, ओकर सभक जे जमीन छै ओकरा आब नीतीश कुमार बियाडाके दऽ कऽ एहिठाम दोसर दोसर चीज जे छै से लगेबाक कोशिश कऽ रहल छथि आओर सरकारके जे अकर्मण्यता छै तकरा परिभाषित कऽ रहल छथि। कारण सरकार कहि रहल छै जे हमरा बुते चीनी मिल शुरू नहि कयल हैत। अगर सरकार बुते नहि हेतै कयल तऽ ई सरकारके नैतिक जिम्मेदारी बनैत छै जे ओ बीडिंगके लेल जे निजी कम्पनी सब छै तकरा ऑफर करै, निजी कम्पनी सबके बिहारमे अनबाक लेल या मिथिलामे अनबाक लेल ओकरा ओहि तरहसँ जे छै से ओकर लॉजिस्टिक सपोर्ट होइ, ओकर डॉक्यूमेंटेशनके जे प्रक्रिया छै ओकरा सिंगल विंडो। हालाँकि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जीके ई कथन छलनि हेँ जे इंडस्ट्रियल हब बनेबाक लेल इंडियाके हमसब सिंगल विंडो के तहत जे छै से ओपन कऽ रहल छी। बहुत हद तक जे छै से ओपनो भेलै, मुदा जे स्टेट इंडस्ट्री छै ओकर साराके सारा चीज जे छै से ओ अहाँके स्टेट गवर्नमेन्टके स्पॉन्सर्ड होइ छै, ओकरा अधीनस्थ होइ छै। एकटा बहुत नीक चीज छै जे आब एयरपोर्ट सेहो शुरू भऽ गेलै आओर एयरपोर्ट फंक्शनल भेलाके बाद कार्गोके जे चीज छै, जे माल ढुलाइ छै, तकरोपर एहिठाम आब लागत ओतेक बेसी नहि होतै जतेक एहिसँ किछु दिन पहिले छलैए। तऽ बस दूरदर्शी जे छै से हेबाक आवश्यकता छै। अगर सरकार दूरदर्शी होइ छै तऽ निश्चित रूपसँ मिथिला एक बेर फेरसँ आत्मनिर्भर हेतै। लेकिन एक बेर फेरसँ कहि रहल छी जे मिथिलाके लेल जतबे अपना सब ओहिठाम जे छै से एकटा, हालाँकि बजैत बजैत हम बहुत किछु बाजि सकै छी, लेकिन चूँकि कनेक एक रति बाध्यता छै, तऽ मिथिलाके लेल जतबे उपेक्षित केनिहार लालू यादव, ताहिसँ बेसी उपेक्षित केनिहार हम नीतीश कुमारके बुझै छियनि। कारण लालू यादव जे जाहि चीजके विध्वंस कऽ देला ओ नीतीश कुमारके आँखिक सामनेमे छलनि हेँ। अगर ओ चाहितथि तऽ एहि चीजके संवर्धित कऽ सकै छलथि हेँ। एहन नहि छै जे सिर्फ मिथिलेटामे या बिहारेटामे चीनी मिल बन्द भऽ गेल छै आओर बिहार सरकार काज नहि कऽ रहल छै। पश्चिमी उत्तर प्रदेशमे जे छै सैकड़ोके संख्यामे चीनी मिल फंक्शनल छै आओर एकरासँ इतर अगर हम बात करी तऽ महाराष्ट्रमे कमसँ कम 200सँ बेसी चीनी मिल जे छै से एखन काज कऽ रहल छै। आओर खास कऽ कैश क्रॉप जे छै, जकरा हमसब नकदी जे फसल कहै छियै, ताहिमे सँ एकटा बहुत बड़का किसानके चीज छलै। मुदा दिक्कत ई छै जे एहिठुनका सरकारके जे महत्वाकांक्षा छै या ओकर जे मिथिलाके प्रति रवैया छै ओ निश्चित रूपसँ सतौत जेना छै। कारण मिथिला एहिठुनका सरकारके, चाहे ओ नीतीश कुमार या बेर बेर हम पॉइंट आउट कऽ कऽ कहि रहल छी, नीतीश कुमार या लालू यादव, चाहे ओ मगध होइ या भोजपुर होइ, एकरा दुनू गोटाके बहुत नीकसँ बुझल छै जे मिथिला जहिया एक बेर फेरसँ अपन प्रभुत्वमे औतै तऽ निश्चित रूपसँ जे छै से मगध आओर भोजपुरके सत्ता जे छै से डगमगेतै, ओहिठुनका लोकके ओहिठाम प्रवेश नहि हेतै। लेकिन दुर्भाग्य ई छै जे मिथिलाके नेता सब जे छथि ओ कतहु ने कतहु जे छै से पिछलग्गू भऽ गेला है। जे मिथिला कहियो बिहारके फ्रंट चेयर पर लीड करै छलै, ओहिके नेता जे छै से आइ बस विधायक, एम एल सी आओर छोट मोट मंत्री पद देलाके बाद जे छै से अपना आपके धन्य धन्य कृतकृत बुझै छै। आओर इएह कारण छै जे मिथिला आइ शिथिला भऽ कऽ हक्कन कानि रहल छै। तऽ ई जे दृश्य छै ई पंडौल स्पिनिंग मिल अर्थात सूत मिलके अन्दरके दृश्य छै आओर कोन तरहक दृश्य छै आओर बस से अहाँ सब देखू आओर देख कऽ परिकल्पना जे छै से कऽ सकैत छी। पंडौल सूत मिलके जे प्रवेश द्वार छै ओहि प्रवेश द्वारसँ अन्दर अबिते अहाँके एकटा प्रतिमा भेटत आओर ई प्रतिमा छनि महान स्वतंत्रता सेनानी बाबू शहीद सूरज नारायण सिंह के। पंडौल और नरपित नगर अर्थात हिनकर गांव नरपित नगर, सूरज बाबू के गांव नरपित नगर बगले के ही रहे वाला छला है। एहि प्रतिमा के शिलान्यास तत्कालीन मंत्री महावीर प्रसाद के द्वारा 23/3/1991 के होइत छनि। मुदा आइ के जे स्थिति छै एहि स्थितिमे जेहने स्थितिमे ई पंडौल सूत मिल छै तेहने स्थितिमे सूरज नारायण सिंह सेहो छथि। हँ, ई जरूर छै जे पंडौल सूत मिलके जे अस्मिता छै ओ गुदरी गुदरी भऽ गेल छै, मुदा ई सूरज बाबूके भाग्य छनि जे हुनका कमसँ कम एकटा प्लास्टिकके फूल सेहो नसीब छनि। भऽ सकैत छै जँ बिहार सरकारके नजरि एहि फूलपर पड़ि जाय तऽ ओहो सूरज बाबूके गर्दनसँ उतारि लेल जानि, इहोमे कोनो अतिशयोक्ति नहि। कारण मिथिलाके अस्मिता जे छै से पछिला 30 सालमे मगध आओर भोजपुर तऽ अहिना उतारिए लेलकै आओर मिथिला जे छै से आब गुदरी गुदरी आओर चेथरी चेथरी भऽ गेल छै। ओहनमे सूरज बाबूके गर्दनमे ई बनावटी फूल देखि कऽ कनेक संतोष, कनेक हँसी आओर कने आश्चर्य सेहो लागि रहल अछि। अपने लोकनिके पंडौल सूत मिलके जे स्थिति छै ताहिसँ परिचित करेलहुँ, अवगत करेलहुँ। एहि मिलके जे क्षमता छलै ओ 25,000 स्पैंडलके छलैए, मुदा विभागीय उपेक्षा या कहि सकै छी जे विभागीय शिथिलताके कारण एकरा 14,000 स्पैंडलसँ बेसी कहियो एक्सपेंड नहि कयल गेलै। हालाँकि एकटा जे उत्कृष्ट जे एकटा इंडस्ट्रियल हबमे एकटा बेहतरीन जे औद्योगिक उत्पादन दैवला ई सूत मिल छलैए, ताहिमे सँ बस हम ई कहि सकै छी जे एखन नीचाँमे ई छिड़ियाएल किछु सूत, एहिठाम ई छिड़ियाएल किछु बाङ्ग अर्थात तूर भेट सकैत छै, जे एकर गवाही दऽ रहल छै जे बन्द भेलाके 20 वर्ष बादो एहिमेसँ मिलके अन्दरसँ ई सब चीज निकलैत छै। हालाँकि 2018मे राज्यपालके द्वारा एहिठामके जे कर्मचारी सब छथि तिनका सबके प्रोविडेंट फंड अर्थात कर्मचारी भविष्य निधिके तहत जे छै से हुनका लोकनिके पैसा देबाक बात कयल गेल छलनि हेँ, आदेश देल गेल छलै, मुदा विभागीय उदासीनता एक बेर फेरसँ ओहिठाम हावी रहलै आओर ई कहल गेलै जे कर्मचारी सबके जे जे के के कर्मचारी छथि हुनकर पी एफ के की डिटेल्स छनि से नहि भेट रहल छै। ई बहाना बना कऽ सम्बन्धित विभाग जे छै से ओहिसँ पल्ला झाड़ि लेलकै। बन्द पड़ल तमाम तरहक इंडस्ट्रीके जेना पंडौल सूत मिल जे छै सेहो अपन दीनतापर, अपन जे छै से दुर्दशापर एहिना चेथरा चेथरा भेल छै। एकर अस्मिता, एकर जे सुन्दरता छै ओकरामे अहिना जे छै से माटि लागि गेल छै, ओकरा तार तार कऽ देल गेल छै। आओर ई तार तार करैवला केओ आओर नहि, ई तार तार करैवला, ई मिथिलाके इंडस्ट्रियल हबके तार तार करैवला पूर्व मुख्यमंत्री लालू यादव आओर वर्तमान मुख्यमंत्री नीतीश कुमार छथि। ई हिनके दुनू गोटाके अकर्मण्यता छनि, ई हिनके दुनू गोटाके जे छै से अन्हरायल विजन छनि, जे विजनके कारण जे छै से मिथिला आइ अपन दुर्दशापर, अपन औद्योगिक दुर्दशापर हक्कन कानि रहल छै। नहि तऽ जे आइ आत्मनिर्भर भारतके बात भऽ रहल छै, मिथिला आइसँ 4 दशक पहिले तक स्वयंके आत्मनिर्भरके सङ्ग सङ्ग भारतके आत्मनिर्भर बनेने छलैए। जरूरी छै जे एक बेर फेरसँ मिथिला राजनीतिक रूपेँ अपन उपस्थिति दर्ज करै आओर बिहारके एक बेर फेरसँ मजबूर करै जे अगर आइ 2020मे अगर नीतीश कुमारके कुर्सी पर बैसबाक अवसर भेटलनि हेँ तऽ ओ सिर्फ आओर सिर्फ मिथिलाके कारण, तऽ तखन मिथिला एहन गुदरीमे, एहन चेथरीमे किया जे छै से बन्धाइत रहतै, किया अपन अतीत, अपन वर्तमान आओर अपन भविष्यके जे छै से एहन चिथड़ा चिथड़ा होइत देखैत रहतै। सहयोगी राजीव चौधरी आओर स्नेहा झाके सङ्ग ललित नारायण झा, पंडौल सूत मिल, मधुबनी।